हेलो, केहन छी अहाँ सब? आशा करै छी जे नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। आइ हम भिंडीके दू फक्का बनायब। देखै छियै सौंसे सौंसे भिंडीके दू फाँक कऽ कऽ चीर लेलहुँ हेँ। आब एम्हर हम सब्जी बनबैके लेल कड़ाही चढ़ाकऽ ओहिमे तेल गरम भेल छलै, मेथी जीरा फोरन देलहुँ। फोरन देल बढ़िआँसँ जरतै। आइ हम नहि सब्जी बनबै छी, आइ हमर सासू माँके हाथके सब्जी बहुत ही सुन्दर सुअदगर भिंडीके सब्जी ओ बनबै छथिन, ताहि दुआरे आइ वएह अपना हाथे बनबै छथिन, आइ हुनके हाथसँ खाएल जाएत। हुनकर ओ भिंडीके बहुत टेस्टी सुअदगर बनबै छथिन, तऽ ओ बहुत सिम्पल तरीकासँ बनबै छथिन, नहि कोनो ताम झाम किछु नहि, सिर्फ एकदम कम तेल मसालामे एक नम्बर खूब सुअदगर सब्जी ओ बनाकऽ तैयार कऽ दै छथिन झटपट तुरन्त, कोनो झँझटि नहि रहै छै। फोरन जरि गेल, आब जतेक भिंडी छलै ओ भिंडी सब दऽ देलखिन। देख सकै छियै जे बड़का बड़का टाके भिंडी छै, ओकरा सीधे दू दू फाँक कऽ कऽ चीर लेने छथि। ओकरा कनि ढकिके छोड़ि देलखिन। आब फेर उलटि पलटिके एकरा बढ़िआँसँ फ्राइ करथिन। फ्राइ केलाके बाद जखन ओहिके बाद जे मसाला छै ओ मसाला देथिन। आ फ्राइ देख सकै छियै जे भिंडी आब एहिमे स्वाद अनुसार नमक सेहो दऽ देथिन। बहुत ही कम तेलमे ओ आइ सब्जी बनबै छथिन आ बहुत ही कम मसालामे, मगर एतेक सुन्दर एतेक टेस्टी सब्जी आइ बनल से किछु कहैके नहि। अहूँसब एक बेर ट्राइ कऽ कऽ जरूर ई अन्दाजमे बनायब आ बनाकऽ कहब जे केहन लागल। आब स्वाद अनुसार नमक दऽ देलखिन आ फेर कनि ढकिके एकरा उलटि पुलटिके बढ़िआँसँ पकेथिन। बहुत बढ़िआँसँ फ्राइ भऽ जायत ओहिके तखन जाके आगे देखबै छी। इम्हर हम देख सकै छियै जे भिंडी हमर आब लगभग फ्राइ भेल छै। आब कनि एक रत्ती आओर फ्राइ हेतै, तब तक इम्हर मसाला सेहो हम तैयार करै छी। मसालाके लेल पीरा सरिसो लेलहुँ, लहसुन प्याज इएह सब लेलहुँ हेँ, एकरा सबके पीस लेलहुँ। पीसलाके बाद आब मसाला सेहो ओहिमे दऽ देलखिन। भिंडी फ्राइ भऽ गेल अछि। आब एहिमे एक एक चम्मच मिरचाइ बुकनी देथिन। अहाँ सबके आइके ब्लॉग केहन लागल ओ जरूर बतायब। एक डेढ़ चम्मच अन्दाज मिरचाइ बुकनी देलखिन। आब मिरचाइ बुकनी दऽ देलखिन। ओहिके बाद धन्नीके बुकनी एक चम्मच ओहो देथिन। धन्नी बुकनी देलाके बाद एकरा सब मसालाके खूब बढ़िआँसँ फ्राइ करथिन। देख सकै छियै सब मसाला हमर पड़ि गेल। कतेक कम मसाला देलखिन हेँ। वएहमे आब साथे पखारिकऽ पानिओ दऽ देथिन, किएकि तेल बहुत कम देलखिन, ओहिके चलते हुनकर कहनाम छनि जे कम तेलमे अगर मसाला फ्राइ करबै आ ओहिमे जे पानि साथे दऽ देबै तऽ ओ तेल सब ऊपर आबि जाइ छै। अहूँ सब एक बेर बनाकऽ ट्राइ कऽ कऽ देखबै ई अन्दाजमे। आब सब मसालाके बढ़िआँसँ फ्राइ करथिन। अहाँ सब हमर प्रोफाइलपर जायब, प्रोफाइल चेक करब। वीडियो नीक लागैत हैत तऽ लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करब। जे आदमी जे हमर चैनल एखन तक सब्सक्राइब नहि केने छी ओ चैनल सब्सक्राइब कऽ लेब। देख सकै छियै जे हमर भिंडी एकदम फ्राइ भऽ गेल अछि। पानि दऽ देलखिन। आब ढकिके एकरा कनि उलटि पुलटि देलखिन। मेन एकर खास बात जे खास चीज पड़तै ओ देखबै छी। एहिमे नेबो पर देलखिन हेँ, गाड़लखिन हेँ एकटा नेबो सौँसे। जे भिंडी जे चिपचिपा होइ छै ओ चिपचिपा नहि हैत ई नेबो एकटा गाड़ि देबै तऽ। आ ई नेबो देलाके बाद एतेक स्वाद एकर आबै छै, एतेक स्वाद आबै छै जे की कहि सकै छी। अहाँसब जरूर ट्राइ करब, जरूर बनायब। आब हम नेबो दऽ देलखिन। आब एकरा कनि आओर भुजथिन। देख सकै छी कलर कतेक सुन्दर होइ छै, ई बनि जाइ छै एकदम। मसाला सब जे रहै छै से भिंडीके अन्दरमे भरुआ टाइपके बनि जाइ छै, जेना मसाला भरिके बनबै छै ओ टाइपके भिंडी हमर बनिके तैयार भऽ जायत। अहाँ सब देख सकै छियै जे भिंडी कतेक सुन्दर कलर छै, कतेक सुन्दर बनिके तैयार भऽ गेल छै। हमर भिंडी आब तैयार भऽ गेल, एगो प्लेटमे निकालि लेलहुँ।